कटी कटी टुकड़ी। हाँ, तब ना गलत है। नहीं, हॉस्टेजेस की बात नहीं कर रहा, वो बुरी खबर है, हमें उनकी फिक्र है। हमें हर हाल में वो इंसान चाहिए। क्या मतलब कि हमें इंसान चाहिए? तुम सब आखिर यहाँ कर क्या रहे हो? एक नई राज गिरने वाली है। ऐसा क्या? देखो, मैं तुम्हें अपना ये खूबसूरत पिछवाड़ा चुमने दे सकता हूँ, पर हम कहीं नहीं जाएंगे। यार क्या अभी? कहाँ अभी? क्या अभी? ठीक है, मैं समझ गया, जानता हूँ बाहर कुछ भी हो सकता है। देखा, इस गिरते पानी के बारे में जानने के लिए हमें देखै छियै कॉफी ब्लेंडर भूलि गेल छलै जाय जाय। देखै छियै कॉफी ब्लेंडर लऽ के जाय जाय। देखै छियै हँ, ई ब्लेंडर जे भूलि जाइ छै हमसब केना कॉफी तोड़ तोड़ी के यार। चार्जर लऽ के अयतियै ने तऽ चार्जर लऽ के किया नहि एलियै? घिरी नीचे ना छै लाओ ना देखिए। हाँ ओ हाँ हाँ ठीक है ठीक है, हाँ चलू धन्यवाद। बुझलियै पहिले हाँ हाँ पहिले अहाँ देख लियौ चावलके, ओहिके बाद देखा जी अभी एक्स्ट्रा गैस भरा दे के की की एते देर के की और मिर्ची दियौ रे। हाँ? वही ना वही ना हाँ रे वही ना। मिरचाइ दी ना। तू कथी खाइ छी? की मतलब भेलै? तू नहि खेबही से? तू नहि खेबही? पूरा हिसाब से बन जाओ। ओ तब तऽ बना सब दे पूरा हिसाब से बनबै छै तऽ बना। सब दे। नहीं रे नहीं रे, तब नहीं दिहन रे, तोरा पेट खराब हो जाए। क्या कर तोरा यहाँ है नहीं, छोड़ दे छोड़ दे। नहीं ना डर बुझाय हो, एकरा डर बुझाय रे। एक को पैकेट आने सलादो में रह दे भाई रे। तो एक एक बहुते हो। यार सलादो में भैया देखी ना। हां रह दे सलाद में छोड़ भैया। 2 किलोमीटर रे। एकरा आधा आधा काट के अथी में दऽ दिहन भुजले में। दही दही सब दही आधा आधा काट के भुजले में दऽ दिहन, बीच बीच से काट के छोड़ दे। जितने तीखा रहा उतने मजा आता हाँ, एक पैकेट अथियो छै, फेर ललका मिरचाइ से अथियो देबै। है। एक ही पैकेट ना तो दूध देंगे जाए। बुझा गेल जानवर निकल बुझा यार। गेल बुझा गेल काल्हि छेड़बै सब। कॉफी के तैयारी कर। दूर ई से ई से थोड़े होतै। मैचो देखे के छै ने यौ, अहाँ सब की कहै छी? बस देखियौ अहाँ सब आब not out होतै कि आउट होतै सूर्य कुमार यादव यौ, की कहै छी यौ? हाँ और अब जे सूर्य कुमार यादव not out रह कम कम करे उड़ी कथी यौ? कॉफी not out, not out है सूर्य कुमार यादव। कॉफी हाँ यौ, कॉफी तऽ गम गम करैया यौ। जा अभी तऽ देबो नहि करै तऽ गम गम केना करै? एते काल भऽ जेतै रे। गम गम कर रहल है ने यौ जी। नहीं होतै। टाइप सी है। हाँ जैसे फेन नहीं फेने तो पूरा व्हाइट हो जाए फेनाई उज्जर हो की करबी? इहो घिना। ए यौ आब हमरा पता चलल कॉफी के रेट जे है एते महगा किया रहै, बड मेहनत छै। ए यौ श्यामा जी कहियौ ने। ई प्रोडक्ट अहाँ अमेजन से लऽ सकै छी, अहाँके लिंक डिस्क्रिप्शन में रहल रहत। तऽ एहिमे हमरा से की फायदा? ट्राई करके देखिए अहूँ सब, बड बनायल छै। आप देख सकते हैं कि कितनी आसानी से भऽ गेलै? पता जे छै भैया। की भेल यौ? हाथ जरि गेल। चना अमृते वाला टेस्ट है। ए यौ हाथ जरि गेल। नहीं। बेसी असर तऽ नहि होइ छै। की कहै छै शरीर पत्तो में ना। एक लीटर दूध मिलेगा बड़ा, लेकिन कॉफी पिए अभी रुक रे, हाथ पर तू तो पकड़ सबके नहीं पटा पागल चल जा। केना खोइ अंदर डाल के कर। अंदर डाल के कर दी ना। तैयो हमरा बुझाइ है छै कि अथी वाला है ना। हाँ देखी आकाश के बुझल, आकाश के क्यों नहीं बुझ जाए। चारों तरफ घुमाई गुस्सा आकाश के खुले नहीं रहल। ऑन कहाँ दबावे के है रे बस एक बेर। ऑन कहाँ मिलो? पुश करे के एक बेर। हाँ हाँ चारों तरफ घुमाई आकाश जी से बुझ जाए। एक और प्रेशर बढ़ाई ना। नहीं रे उड़ तो रही है, ठीक है मिल गया। ठीक है ठीक है आकाश, फिर ऊपर तक आबी दी नीचे रख। मोबाइल खराब होता है ना ना घुमाई ना आकाश। हाँ चारों तरफ जाते। हाँ हाँ आकाश नहीं फिर ऊपर तक जब तक नहीं तब तक पड़े तेज एक और एक बार दबाई तेज। हाँ आ गेलो सुखा। हे हे बंद कर। आप जनाब के दबा के रखी तो आप जनाब के गाय के दूध दुहै छै। नीचे दबा और ले एक बार अपन गिलास में भी करते। रुक ना ए दल नीचे नहीं रखे, अरे नीचे नहीं रखे, नीचे नहीं रखे, गंदा पानी में धो ले, पानी में धो ले भाई भाई कहते हैं ना पानी में धो ले। गंदा कर दे पानी पूरा। ये वो ये नीचे गिरे हो नहीं रहा है बोला। और इतना ही की करते हो यार, पहले इतने पी ले ना। स्टारो बॉक्स में नहीं दूर ठीक है, लेकिन कॉफी नहीं लेकिन जे कहियो कॉफी लेकिन